रे बाप, ठंडा बढ़ि गेलै, ठंडा बढ़ि गेलै। केना लोक जिंदगी कटतै से नहि छै। है कनिया, बड़की कनिया। हाँ बाबूजी। खाना पीना बनल? हाँ? खाना पीना कहाँ बनले हन? बुझा, चूल्हा सब अखन तक ओनाहिते है पड़ल, आँच सब नहि फुकलहुँ? आँय? आँचे फूकि कऽ हम की करबै जब घरमे किछु छैहे नहि बनाबै खातिर? दालि चाउर आटा कुछ नहि छै तऽ हम की बनेबै? बुझक, राशन पानी के कुछो नहि या? नहि? नहि। आरो बौआ झूना लाल। हाँ बाबू। काज धंधा नहि करै छ? कहाँ लागै छै बाबू, छोट छिन दुआरे नहि राखै छै कोइ। एक गोरा रखने छलै तऽ कहलकै 50 किलोके सीमेंट उठबै लए, तऽ पता गेलै तऽ ओहि दिनसँ बगा देलकै। से तऽ सही बात कहै छ बेटा, तोहर तऽ ओहन हाइटो नहि ह जे ओजनगर काम कतहु कऽ सकै छ। आँय, हाइटके हिसाबसँ तू तऽ जतबा सकबहक ओतबे करबहक, आ लोक राखै नहि है तोरा हाइटके। राम जी के इच्छा से हमरा दूगो संतान यऽ। एगो केहन चिकन कमाइ खटाइ है, अपन परिवार के साथे रहै छै। हमरा तऽ बड़के बड़की लाइके चिंता होइत रहैया, एकर सबके जिंदगी कोना कटतै से नहि जाय। आँय। बाबूजी, ई किया चिंता करै छथिन? अरे, सबके अपन अपन किस्मत छै। कोई अमीर छै तऽ कोई गरीब छै। हम दुनू प्राणी में अपन गरीबी में जिंदगी काटि रहल छी। उतरो उतरो। तुम्हारे पसंद का जो है बासमती चावल का बोरा ले आए हैं, एकदम पतला वाला। आ देखो, एक कार्टून तेल ले आए हैं बढ़िया वाला, पापड़ तिलौरी सब कुछ ला दिए। तब न कचर कचर के खेबे बन छन छन के। हाँ। हाँ, चल। आ एक बात याद रखना, मेरी भाभी जो है उसे तुम लगाव मत रखना, समझ गई ना? उसे कोई मतलब नहीं रखना। ओहि धोछी से के जते लगाव लगाबे? आय, ओकरा से हमरा कथी के सुख राम? उहे अबैत रहै छै या छोटकी, कनका नीमक दिनो, कनका तेल दिनो, 1 किलो चाउर दिनो, आधा किलो आटा दिनो। गे, हम ओकरा से जब लगाव रखेला? अच्छा, ओहि ठीक है, धोछी आउ। से। आओ, आओ। बौआ मंगला। हाँ बाबू। कहाँ गेल छलऽ? कहाँ गेल छलियै? गेल छलियै मार्केटिंग करे कन्या के लऽ के। देखै छै, एक नंबर फर्स्ट क्लास बासमती चावल लेलियै, मिहिका वाला पतला वाला। एक पेटी तेल लेलियै हन, पापड़ लेलियै हन, तिलौरी लेलियै हन, पूरा शॉपिंग कऽ के एलियै हन दुनू प्राणी। ओ शॉपिंग सब चलू। कऽ के एला। कहलियै बौआ, कनि बड़को भाई पर आ भौजाई पर ध्यान दैतक, से नहि होइत। बड़का भाई भौजाई पर हम कथी ध्यान देबै? ध्यान देबा तू, बाप छा तू, गार्जियन छा तू देबा कि हम क्या ध्यान देबै हो? हैं? आ कहती हमरा घर में बैंक खुलल है जे ध्यान देता? पता है कि हिला के तोड़ के दे देता है? हाँ? कनिया, से बात नहि छै, बड़का बड़की लचरल छै। बड़का भाई के तऽ देखबे करै छ, काम काज नहि लागै छै। लचरतै केना नहि? आँय, भरि दिन मौगी के कोचा में नुकायल रहै छै, पेट भरे वाला है, दिन दुनिया चले वाला है। हम तऽ देखै छियै, ड्यूटी कऽ के एलियै हन, कमा के एलियै हन, सैलरी उठेलियै हन, तब जाके सब मार्केटिंग कऽ के शॉपिंग कऽ के एलियै हन। कि बैठे से का चलते? मौगी के औगार नहीं रहते, वैसे का चलते? ए हम हमरा जान सबके खाते बड़ दिन में हमर घर रोज जाए ड्यूटी, तब ना 2 रुपया कमा है। के लोग के लखन बैठल रहते ठुसकिया मार के? आय। हाँ, बैसले बैसले चाहिए आलू परवल के तरकारी, आलू कोबी के तरकारी आ घी में छानल पराठा। है, चलो। आए साथ रे होय बुढ़बा, कहलिया कि हम सब खाना खाए के आयल छियै मार्केट से, चिकन चिली सब खा के आयल छियै, चिकन बिरयानी सब। ओ बड़कीए में जाके खाली है। जाइ सब दुनू प्राणी सुते ला। देखा, केहन बात बाजै छ बेटा? आँय, बड़की कहाँ कुछ खाना पीना बनेलकै? ओकरा घर में तऽ राशने पानी नहि छै तऽ कतऽ से राशन पानी दऽ के ठीका लेने छै? हाँ, आँय, रोज तऽ हमरा में खाइ छथिन, नहि खा रहथिन हुनका। हम खाते खाना रहथिन। पीना नहीं बनेबै। खाना पीना बनेबै तब ने तू खेबा। जब बनेबे नहीं करबै तऽ खेबा कथी? आइ चलू, चलू। खा ले चल दुनू प्राणी जाइ हम छी आराम अपना करै। उंगी लागल जाइ छी सुतला, कतौ खथिन ओइसन नहि लेना देना। बुझब बुझब, ओना कऽ के कहलियै, छोट भाय छलै, कहलियै मदद कऽ देतै बड़का भायके, आ से देख केना बाजलै। आ हमरा कहलकै बड़कीमे जाके खा लै लए। ओ बेचारी अपने खाना पीना नहि बनेलकै तऽ हमरा कतऽसँ खिएतै? आँय, किछु समझमे नहि आबैए। हे भगवान, केहन केहन दिन देखाबै छ। केकरो कोठिए कोठिए चाउर और केकरो खाहू पर में आफत। हमर छोटकी दियादनी और छोटका दियोर कमाई खटा है तो रंग बिरंग के चीज सब खाए है, और हमर घर वाला के तो कामो काज नहीं लगे है, कामो काज नहीं कर जाए छथिन, तो घर में नहीं राशन पानी है, नहीं कुछ है। खाना पीना नहि कुछ बनेलियै हन। अरे दुनू प्राणी भुखले तऽ दुनू प्राणी, लेकिन बुढ़बो के तऽ आन दिन खिबै छलै, से बुढ़बो के नहि खियलकै। कहीं ई नहि होय कि हमरे दुनू जी का बुढ़बो भूखले सुति रहे। हमर बेटा पुतहु सब सुतल छै आ इएह समय छै एकरा घरसँ सामान टपबैके। हँ, किएकि आइ अनबे केलकै राशनके सामान। तू सब खेबे नीक नीक चीज बना सोना के आँय, आ हमर बड़का बेटा आ पुतोह भूखले सुतल हन। कनि दालि लऽ लै छी। कनि कनि सब किछु लऽ लै छी आ जाके हम दऽ आबै छी। केताय केता ई पूरा भाई सब उठा के कथी करते, कहाँ ले जतै? बाप रे, हमरा बुझाइ चोरी करे आले पूर्व। ये ये ई की भेल ये? की भेल? देखियौ ने अहाँके बाबू। चुपचाप रह। ई बुढ़वा जे है सबटा सामान चोरा कऽ बड़का भैया बड़की भौजाई के दैला जाय है, तैं दुआरे अपना सब जे है चुपचाप अंठिया के सुति रह। बुढ़वा के पता नहीं चले जे अपना सब देख लेलियै हन। चुपचाप सुति रह। नहि देखलकै, नहि देखलकै, अखन सुतल छै, सुतल छै, जाय दे। गए, निकललो बुढ़वा। चल उठ, चल चल चल, देखै छियै आखिर बुढ़वा। चल ना बाहर चल। कनिया, ये बड़की कनिया। किया? हम छी। हम बाबूजी की ये? खाना तऽ नहिए बनेने हेबै। हाँ, खाना कहाँ बनेगा? भूखले सुतल हेबै दुनू प्राणी। हाँ बाबूजी, लेकिन इनका हाथ में ये राशन पानी के सामान सब, ये साग सब्जी सब कतऽ से लौलखिन? कतौ से लइए, अहाँके पूछे के कोई जरूरी नहीं है। एगो कहावत में नहीं छै, माय के जी गाय सन के आ पूत के जी कसाई सन के। माय तो मरबा के मरि गेलै बुढ़िया, लेकिन बाप छी जिंदा अखन। बाल बच्चा जे सुतल रहतै भूखल तऽ केना हमरा देखल जायत? अहें कहू ने, केना देखल जायत? ताहि दुआरे ओकरा घरसँ चोरा के हम अनलहुँ हन। अरे लिअ। चोरा कऽ छोटकी के घर से? हाँ। बाबूजी। कथी ला आनलक बाबू? कथी ला आनलक? रे चुप रे बात, अहाँ के नहि तऽ। बाबूजी एना किया केलखिन? तोरा सबके देखै छियौ भूखल सुतल, हमरा रहल नहि गेल, हमरा छिलमिल्ली पकड़ि लेलक चौकी पर। ई चोरी के सामान हमरा सबके नहीं रखे के दही आप तुमको जात। शांत रहू, शांत रहू। अरे हम बुझै छियै चोरी के, लेकिन और कोई तऽ नहि ने बुझै छै। आँय। अच्छा बुढ़वा बुढ़ौरा, तू हमरा घर से सामान चोरा चोरा के ई बड़का बड़की के दिला रुक तू। की कहै छी कनिया, हम तऽ भूखलो सुति रहब, लेकिन अहाँ सब कोना भूखले सुतबै? ताहि दुआरे लिअ लिअ, राखू आ जल्दीसँ जाउ तऽ आँच पजारि के खाना बना के खा लिअ। हाँ हाँ हाँ, बड़ बढ़िया। ये दैया, एगो के ये घर लूट लूट के दैया। आ दोसर के घर भर है नहीं हैं? तू बाप छा कि कथी छाहु? ये ई धोछी कहने होतै कि हाँ। जा के लिया ना घर से उठा का सब कुछ आ हमार घर भर दे, भत्तार के रह के घर में बैठाई ने आ दोसर के घर लूट के अपना घर में रख लेतै। गेदाय गेदाय, हम नहीं जान छली जे अहाँ एहन छियै। आ लिया ना हमर घर उजार के हमर गर्दन काट के जोड़ ना। ई बुढ़वा बुढ़ौरा केहन है का हमरा घर से सामान चोरा चोरा के एकरा दल के देले हैं? यो छोटका, चल केना बाजे जा जा चल नीचे। आब तऽ हम खराब कथी भइए समझ गेलियै। लेलकै? आब हम हम किया नहि हो भाई? ऐ हम माय बाप रे बाप बाप, ये देखियो ना ये एते ये महंगा तेल पैकेट सब्जी तेल। शिमला मिर्च लेबै बाप रे मसाला सब बाप। लेबै, दालि सब कोबी सब। मुंह में घाव कऽ देबै जे हमर सब्जी खते देखो से, छोटकी। हमर सामान लेते से। हमरा बौआ, हम नहीं कहले बाबूजी के, लभला बाबूजी अपने मन से लेलखिन हँ। सब कहने हवे यहाँ है ओकरा कमाई हम में भूल कहाँ गेलै, जाके लकड़ा मारि देने। चुप चुप रह। कहबे तऽ कहलियै, अहाँ नहि ताने लए सामान। बंद कर बुढ़वा के खाना पीना, बुझली ना? घर में टपे नहीं देखे ताला मार घर में। टपे ए, देबै। टपे हगना मुत नहीं बंद कर देले मुंह में बुढ़वा। टाकी धरा देबै, पोर फुटा देबै जे हम खाय ला देबै। एते माया लगे बाजार कमा खा के के। कमा के के दै छै माया लगे त क्या ने बुढ़ानी में जाइ छै खटली टा भाटा में रिक्शा चलबै अब छै। किया ना तोरा सबके लेल हम खराब रहबो? जे माय बाप जन्म दे है बाल बच्चा के, ओ बाल बच्चा के लेल माय बाप खराब भ गेलै। आय जलम दे है ना त कहते आ कि तू सब बड़का काबिल बनि गेला ने। हाँ, तऽ अपना भाग्य किस्मत से कमाई छी, मेहनत कऽ के कमाई छी, खाई छी, तऽ तोरा कला तकलीफ भऽ जलन होय आई रे। किया हमरा सामान घर से निकाले तू? अरे ये घर में बड़ भाई भौजाई तोर भूखल सुतो आ तू चिकन कबाब खेबी से नीक लगता तू यहाँ कही तो। गेदाय गेदाय, ओही से त कहै छलै जे चाउर केना कम जाइ है घर में, हाँ। आटा केना कम जाइ है घर में, तेल केना कम जाइ। पूरा ई धोछी अब घर से जब बाहर निकले छै त धोछी चोरा के भगै छै। ये धोछी तो हमरा साय के साय बना लेते अरे तोरा अपना खियैती दुनू तऽ गोटा के खेनाइ पिनाइ धोछिया एकरा नहि नहि पचै है, नीक निकुत खाइ छै जे नहि पचै है। खा ले, ले ना, ले ना, हाँ। तैर के खइए ले ना। खेतै कोबी के पकौड़ा बना के। टाकी धरा देबै तेल में छान के शिमला मिर्च के तरकारी खेतै। चल बुढ़वा उधर आय के बाद हमरा घर में टबला टंगरी हाथ तोड़ दो। निकला घर से, निकला घर से बाहर, निकला घर से बाहर चल। बाबूजी कहै छलियै हिनका कि एना कुछ नहि करथुन, देखलखिन ना आखिर कहियो तऽ कुछ नहि लेलखिन। हाँ लेबो केलखिन तऽ की कहलकै सब गोटे मिलकऽ? ताहि दुआरे कहै छी हमरा सबके हमरा हाल पर छोड़ि देथुन, अते तरस नहि खाथुन, नहि तरस खाथुन, सुति रहती हो। चलू। मोह माया या नहीं छूटल जाइया, की करू की समझ में नहीं आबैया। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। अरे एक समय छलै कि रामचंद्र के परछाई बन के लक्ष्मण हमेशा साथ निभावे, हमेशा भाई के सेवा करे। हाँ, आइ काल्हि के केहन युग समय चलि एलै से भाई भाई के देखे नहि चाहै छै। हाँ, एना दुश्मनी जकाँ दुश्मन जकाँ बनल रहै छै। अहें सब कहियौ तऽ एगो भाई कबाब हड्डी चिबेतै आ दोसर भाई भूखल सुतै रहल जेतै, देखल केना जेतै? अहें सब कहियौ तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती हमरा घर सबमे केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे एक भाई दोसर भाईके मदद करबै कते नीक रहतै, कते हँसी खुशी परिवार चलतै। आँय, आ मदद करबाक चाही। अगर दोसर भाई लचरल छी, एक भाई नीक छी, तऽ ओकरा दोसर भाईके मदद करियौ।